नमस्कार, हम ममता कर अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी यूट्यूब चैनलमे। मंगला गौरी कथा दोसर दिनमे सेहो छै, से हम कहि रहल छी, सुनू। श्रुति कीर्ति नामक एक राजा छलाह। हुनका बेटा नहि छल। ओ एहि लेल चिन्तित रहैत छलाह। अन्तमे भगवतीक आराधना केनाइ शुरू कयलनि। भगवती प्रसन्न भए हुनका वरदान मांगय कहलखिन। राजा नतमस्तक भए कहलनि, हे माता, अहाँक दयासँ हमरा कोनो चीजक कमी नहि अछि, मात्र एक पुत्र छोड़ि। यदि अहाँ हमरासँ प्रसन्न छी तँ हमरा एकटा पुत्र दिअ। भगवती बजलीह, हे सेवक, तोरासँ हम अत्यन्त प्रसन्न छी, किन्तु तोरा भाग्यमे बेटा नहि लिखल छल। तथापि हम तोरा बेटा देबह। यदि सर्वगुणी सम्पन्न बेटा लेबह तँ ओ 16 वर्ष जीतह आ यदि चिरंजीवी बेटा लेबह तँ महामूर्ख होयताह। आब कहह, केहन बेटा लेबह? भगवतीक बात राजाकेँ सोचमे धए देलक। ओ रानीसँ विचार कएलाक उपरान्त सर्वगुणी बेटाक वरदान मंगलनि। भगवती हुनका आदेश देल, हमर मन्दिरक दुआरि पर जे आमक गाछ छैक ताहिमेसँ एकटा आम तोड़ि कऽ अपन पत्नीकेँ खुआ दहक। लगले हुनका गर्भ रहि जेतनि। राजा खुशी-खुशी रानीकेँ भगवतीक आदेशानुसार खुऔलनि। रानीकेँ गर्भ रहल। समय पर हुनक कोखिसँ सुन्दर बालकक जन्म भेल। ओकर नाम राजा चिरायु राखल। समय बीतऽ लागल। भगवतीक कथनानुसार राजकुमार पढ़ि-लिखि सर्वगुण सम्पन्न भए गेल। माय-बाप, परिजन-परिजन सभकेँ अपन व्यवहारसँ प्रसन्न राखऽ लागल। देखिते-देखिते राजकुमारकेँ 16म वर्ष आबि गेल। राजाकेँ चिन्ता बढ़ि गेल। बेटाक मृत्यु अपने सोझाँमे कोना देखताह? राजा राजकुमारकेँ अपन सारकेँ सुपुर्द कए देल आ कहल जे अहाँ हिनका काशी लऽ जाउ। जाबत जीबथि ताबत हिनका सुखक ताबत जाबत जीबथि ताबत हिनका सुख-सुविधाक पूर्ण ध्यान राखब। मरणोपरान्त हिनका राजकुमारक योग्य सम्मान सहित मणिकर्णिका पर दाह संस्कार क्रिया कर्म कए घुरि आयब। माम भागिन काशीक रास्तामे जाइत-जाइत आनन्द नगर पहुँचलाह। ओतऽ वीरसेन नामक राजा राज करैत छलाह। हुनका मंगला गौरी नामक एक सुन्दर आ सुलक्षणी कन्या रहथिन। हुनकर विवाह आइये राति होबय बला छलनि। राजकुमारी फुलबाड़ीमे सखी सभक संग गौरी पूजा हेतु फूल लोढ़ैत छलीह। गप्पे-सप्पेमे कोनो सखी तमसा कऽ राजकुमारीकेँ राँड़ी कहि देलक। दोसर सखी सभ एहि पर ओकरा खूब फैझति कयलक जे एहन शुभ दिनमे एहन अशुभ बात ओ राजकुमारीकेँ किएक कहलक। किन्तु राजकुमारी कहि उठलीह, दुर, एकरा राँड़ी कहने की हम विधवा भए सकैत छी? हमरा कुलमे तँ आइ धरि केओ राँड़ी नहि भेल अछि। हमरा ओतए तँ सभ केओ गौरीकेँ तेना कऽ गोहरौने रहैत छथि जे विधवा होयब असम्भव। वरन् हमरा हाथक अक्षत जाहि वरक माथ पर पड़ि जयतैक ओ यदि अल्पायुओ रहत तँ गौरीक कृपासँ चिरायु भए जायत। संजोगक बात जे चिरायु मामाक संग ओही फुलबाड़ीमे ठहरल छलाह। राजकुमारीक गप्प हुनका दुनू गोटेक कानमे पड़ल। मामाजी सोचलनि जे यदि एहि राजकुमारीक संग हुनक भागिनक विवाह भए जाय तँ अल्पायु रहैत चिरायु भए सकैत छथि। संयोग एहन जे राजकुमारीक विवाह ब्राह्मणीक देश राजा दृढ़वर्माक बेटा सुकेतु वर्मासँ होबय बला निश्चित छल। बर-बरियाती साँझखन ओही फुलबाड़ीमे डेरा खसौलक। सुकेतु वर्मा परम कुरूप, मूर्ख आ बहीर छलाह। वरक बाप-पित्ती विचारलनि जे एहन कुरूप मूर्ख यदि मड़बा पर जायत तँ कन्याबला वरकेँ घुमा देत। तेँ हेतु कोनो सुन्दर वरकेँ लए मड़बा पर जेबाक चाही। विवाहक बाद मारि-पीटि कऽ ओकरा भगा देब आ सुकेतुकेँ कोबरामे बैसा देबनि। ताबत बरियाती सभक नजरि सुन्दर भव्य चिरायु पर पड़ल। ओ सभ भरि राति लेल मामासँ चिरायुक याचना कयलक। मामा तँ मने-मने ई चाहिते छलाह। ऊपरसँ थोड़े काल नाकर-नुकुर कयलनि, पुनः अनुमति दए देलनि। आब बरियाती लोकनि सुकेतुकेँ डेरा पर छोड़ि मंगनीक वर चिरायुक संग लए विवाह स्थल पर पहुँचलाह। शुभ-शुभ कए सभ कार्य सम्पन्न भेल। गौरी-शंकरक प्रतिमाक समक्ष सिन्दूर दान भेल। वर चिरायु मंगला गौरीक संगे कोबरमे सुतलाह। आइये राति चिरायुकेँ 16म वर्ष पुरि गेलनि। निशा रातिमे काल गहुमनक रूप धऽ कोबरा घर पैसि गेलि। राजकुमारीकेँ ताबत निन्द नहि आयल छलनि। ओ भयंकर गहुमनकेँ देखि भयभीत भए गेलीह, किन्तु साहस कऽ भरि बाटी दूध साँपक आगू बढ़ा देलनि आ प्रार्थना कयल जे हे नागराज, हुनक पति के प्राण नहि लेथि वरन् हुनका चिरंजीवी बना देथि त आजीवन ओ नागराजक पूजा करतीह आ व्रत रखतीह। साँप राजकुमारीक गोहारि मानि गेल। ओ दूध पीबि ओतहि राखल पुरहर मे पैसि गेल। राजकुमारी तुरन्त अपन केचुआ आंगी खोलि पुरहरक मुँह बान्हि देलनि। ताबत चिरायुक निन्न टुटलनि आ राजकुमारी सँ किछु खयबाक लेल मँगलनि। हुनका बड़ भूख लागि गेल छलनि। कन्या अपन माय सँ खीर आ लड्डू आनि हुनक भूख केँ तृप्त कयल। वर के हाथ धोअय काल हुनका आँगुर सँ पंचरत्नक अंगूठी खसि पड़लनि जे कन्या अपन आँगुर मे पहिरि लेलनि। वर पान-सुपारी खा पुनः सूति रहलाह। बाद मे जखन राजकुमारी साँप बला पुरहर केँ फेकय गेलीह त देखलनि जे साँपक स्थान पर एक गोट रत्नहार चकचका रहल अछि। ओ ओहि हार केँ अपन गरदनि मे पहिरि लेलनि। भोर भेला पर मामा चिरायु केँ वापस लय गेलथिन आ बरियाती सभ केँ सुकेतु केँ कोबर मे पैसाबय चाहलक। राजकुमारी मंगलागौरी ई कहि हुनका रोकि देलनि जे ओ हुनकर पति नहि छथि। हुनक विवाह आन ककरो संग भेल छल। ओ वर पक्ष बला सभ अड़लाह आ सबूत मँगलनि। मंगलागौरी कहलनि जे राति मे हुनका एक अंगूठी आ एक हार भेटल छल। वर बाजथु जे ओ सभ केहन छल आ राति मे ओ सभ कयलनि आ हुनका सँ की गप्प-सप्प कयलनि। सुकेतु केँ एको बातक उत्तर नहि दय सकलाह। अन्त मे हारि मानि वर पक्ष बला चलि गेल। राजा वीरसेन जखन सभ चक्रचालि बुझलनि तखन स्तम्भित रहि गेलाह। राजा राजकुमारीक असली वर केँ चिन्हय लेल हुनक वास कोठा पर देलनि। ओतय एक चीक लगा देल गेल जे जतय सँ ओ कन्या लोक सभ केँ देखैत रहतीह। राजाक धारणा छल, असली वर अपन बियाही स्त्री के खोज मे कहियो ने कहियो अवश्य आओत, तखन राजकुमारी हुनका चिन्हि जयथिन। अन्ततः सएह भेल। चिरायु अपन मामाक संग काशी, प्रयाग, विन्ध्याचल आदि होइत एक वर्षक बाद ओतय अयलाह। देखैत देरी राजकुमारी चिचिया उठलीह जे ओएह हुनक वर जाइत छथिन, ओएह हुनक प्राणनाथ जाइत छथिन। वीरसेन दुनू माम-भागिन केँ कोठा पर बजाओल। राजकुमार राजकुमारीक प्रत्येक प्रश्नक उत्तर ठीक-ठाक देल। राजा आनन्दित भए अपन सर-कुटुम्ब केँ बजा पूर्ण धूमधाम सँ विवाहक उत्सव मनाय वर-कन्या केँ नाना प्रकारक आभूषण, हाथी-घोड़ा, सर-सिपाही संग लगाय विदा कयलनि। चिरायु सभ सामान ल क कन्या सहित अपन राजधानी पहुँचलाह। राजा-रानी जखन सुनलनि जे हुनकर बेटा-पुतहु आबि रहल छथि त पहिने विश्वासे नहि होइन, कारण चिरायु के मुइला त आब वर्ष पुरय पर अछि। लेकिन जखन बुझलनि जे बात सत्य अछि त आनन्दक पारावार नहि रहल। ता बेटा-पुतहु आगू आबि राजा-रानी केँ प्रणाम कयलनि। पुतहु मंगलागौरी केँ सासु भरि पाँज क कोर मे बैसौलनि। मंगलागौरी हुनक अपन नैहर मे गौरीक पूजा रेवाज तथा कोना हुनकर अनुकम्पा सँ सब कियो सतत सुहागिन रहैत छनि से कथा कहि सुनौलनि। तें गौरी आ नाग पूजाक सधवाक जीवन मे बड़ महत्व अछि। दोसर दिनक कथा आइ समाप्त भेल। धन्यवाद।